नमस्कार, प्रणाम। हम छी विकास झा और अखन हम छी संगम सीरीज के स्टूडियो में। आइ सुनीता झा जी के एकटा गीत रिकॉर्ड भेलनि हेँ, यानी मुख्य सिंगर जे छथि गायिका वएह छथि और हम हुनका संग देलियनि हेँ। गीत जे छै ओ बिल्कुल आधुनिक छै। अखन एल्बम के कोनो नाम नहीं रखेलियै, लेकिन ओ गीत फेसबुक पर दोस्ती कऽ ले, फ्रेंडशिप कऽ ले, एहि तरहक चीज छै, जाहिमे एकटा लड़का देहाती छै और लड़की शहरी छै और बहुत नीक ट्रैक रोहित भाई बनेला है। जे अखन जे भोजपुरी के दौर चलि रहल छै ताहिमे ई सब बहुत नव नव चीज लऽ कऽ आबि रहल छै और अहाँ सब पसन्दो कऽ रहल छियै। ओही के श्रृंखला में एकटा ई गीत सुनीता जी के आवाज में छै। जेनाकि संगम सीरीज अखन अहाँ देख रहल छी जे लगातार मैथिली में मेलोडी के वापस आनि रहल छै। ओहि लए हम संगम सीरीज के बहुत दिलसँ हृदयसँ आभारी छियै जे मिथिला में फेरसँ मेलोडी आबि रहल छै। ई जे डबल मीनिंग सॉन्ग सब छै ओ सब जा रहल छै। तऽ हमहूँ जुड़लहुँ हेँ संगम सीरीजसँ, हमर गाना रिकॉर्ड भेल है। तऽ अहाँ सब जाउ यूट्यूब चैनल पर संगम सीरीज के सब्सक्राइब करू और ई गाना के जे बहुत जल्द आबि रहल है सुपर डुपर हिट बनाउ। धन्यवाद, नमस्कार, जय मिथिला।